1 लाख वाला, 50,000 वाला अहाँ मोबाइल यूज करै छी, लेकिन ओ मोबाइल 10,000 वाला जेका लागि रहल है। कैला कि ओहिमे बहुते प्रॉब्लम आ रहल है, हैंग भऽ रहल है, मेमोरी फुल बता रहल है और अहाँके मोबाइल में कुछो नहीं है और तैयो मेमोरी फुल बतबै छै। बार बार हैंग होइ छै, बार बार अहाँके मोबाइल ऑटोमेटिक ऑफ भऽ जाइ छै, कोनो सिस्टम काम नहि करै छै। सिंपल समस्या है, लेकिन अहाँ सबके पता नहीं भेला के कारण से ई बहुत बड़ा समस्या है। महंगा और सस्ता से फर्क नहीं पड़े छै साथी, फर्क तऽ एहि पड़े छै कि अहाँके कते नॉलेज है मोबाइल के बारे में। अहाँके मोबाइल में कुछो नहीं रहे छै, लेकिन मेमोरी फुल बतबै छै। अहाँके मोबाइल में कुछो डिलीट नहीं होते, लेकिन एकदम साफ रहते, अहाँके मेमोरी एकदम फ्री भऽ जेतै। ओ केना होते साथी सब? बस हमरा साथ बनल रहो, अभी के अभी हम अहाँके सिखा दै छी। तऽ साथी सब, अहाँके मोबाइलमे यदि बहुते कचरा भरि गेल है, मोबाइल बार बार हैंग होइ छै, तऽ साथी सब, मोबाइलके क्लियर करनाइ एकदम जरूरी है। अहाँके एप्लीकेशनमे जते भी कचरा रहतै, ओ सब डिलीट करैके है। तऽ ओ तरीका कोन है साथी सब, अहाँ सबके हम बताबऽ जा रहल छी। जेना साथी सब, शेयर it है, शेयर इटमे कते कचरा भरल है, से केना ओके उड़ेबै? तऽ देखियौ साथी सब, यह सबसँ ऊपर ऊपरी है जे गोलका हिस्सा है, ताहिमे ओके कऽ देबै। आओर आइए देखियौ साथी सब, स्टोरेजमे जेबै, स्टोरेजमे ओके कऽ देबै आओर देखियौ साथी सब, ये नीचा लिखल क्लियर डेटा, क्लियर कैच। तऽ क्लियर डेटाके छोड़ि दैके है, क्लियर कैच, जते भी कैच है साथी सब, ओ सब कचरा है। ओहिके डिलीट केलासँ मोबाइलमे कोनो असर नहि पड़तै आओर कचरा अहाँके साफ भऽ जेतै। तऽ क्लियर कैचमे ओके कऽ दै छियै। तऽ देखियौ साथी, ई क्लियर कैच भऽ गेलै, ई जीरो बी भऽ गेलै। तऽ एहिमे के जे कचरा छलै, ओ उड़ि गेलै। तेनाहिते साथी सब, बैक चलि जेबै आओर दोसर भी एप्लीकेशनमे जेना कैपकट, कैपकटमे कते कचरा भरल है साथी सब, देखियौ। ये जेबै स्टोरेजमे, ये देखियौ, 21 MB कचरा भरल है साथी सब, 21 MB। तऽ ई उड़ेलासँ कोनो फरक नहि पड़तै आओर ई कचरा साफ भऽ जेतै। साथी सब, नीचा देखियौ, क्लियर डेटा, क्लियर कैच। तऽ क्लियर कैचमे हमसब ओके कऽ देबै। देखियौ, ई जीरो जीरो भऽ गेलै, जीरो बी। साथी सब, एहिमे जते कचरा छलै, ई उड़ि गेलै आओर मोबाइल ओते एम बी फ्री भऽ गेलै। तऽ क्रिएटर स्टूडियोमे चलि जाइ छै साथी सब। क्रिएटर स्टूडियोमे जेबै आओर गोलका ऊपरी जे चिन्हा आबत, ताहिमे ओके कऽ देबै। आओर ये देखियौ साथी सब, स्टोरेजमे जेबै आओर स्टोरेजमे देखियौ, कैचमे 4 MB भरल है कचरा। ओहिके क्लियर करैके है। तऽ क्लियर, नीचा लिखल क्लियर डेटा, क्लियर कैच। तऽ क्लियर कैचमे ओके कऽ देबै। देखियौ, जीरो भऽ गेलै आओर ओहिमे कोनो असर भी निकलकै, कतहु डिलीट नहि भेलै, लेकिन कचरा डिलीट भऽ गेलै आओर अहाँके मेमोरी ओते फ्री भऽ जेतै। साथी सब, एना सभे एप्लीकेशनमे कऽ के देखियौ आओर अहाँ तब देखबै कि मोबाइल कते स्पीड बढ़ि गेलै, कते खाली भऽ गेलै, अहाँके मेमोरी एकदम फ्री भऽ जेतै। ताहिके 100% गारंटी है आओर अहाँके कतहु डिलीट नहि होतै, ने फोटो, वीडियो, कुछो डिलीटो भी नहि होतै। तऽ साथी सब, अहाँके मोबाइल एकदम एकदम फ्री भऽ जेतै, एकदम फास्ट चलऽ लगतै आओर हैंग भी नहि होतै। ताहिके फुल गारंटी। साथी सब, एना कऽ के अहाँ चेक करू, ताहिके बाद हमरा मैसेज करब। Thank you.